सर बुझाइए ई दुनिया में एहि रूपचनमा के घरे वाली छै कि साइरे छै जखन तखन ओकरे मने रहै छै कुछो भेलै तऽ दौग के चलि गेल अपना घरमे ई अवस्था होइ छै तऽ देखबे नहि करै छै आ ने कहियो सोचलकै बाप रे हमरा तऽ की कहियै कहियो कहियो तऽ मन होइए जे हम अपने हम फसरी लगा ली दबराक नगरी हम चितंगे गिरा देबो। दूरे पर खड़ा रहै छा तऽ कतऽ जाउ चौक चौरा पर घूमऽ जेबा चौक तोरा लगा हम जो घुमा वाला टूर मारै छै टूर हैं जखन साली के लऽ के एली गा गोर लगै छी बाबू अच्छा तू तऽ निके रह निके रह गोर लगै छी हाँ निके रह निके रह कथी भेलै तऽ सार अगर हम साइड नहीं रहती तो हम गिरा देती आ मुंह में ला दक हम घुरा दिन अहाँके कहै छली बाबू जे हमरा बहिन के सुरता घिचै हब आ गेलियै तऽ सही में हमर उ सौतेली माता एकरा मार के दशा कैले छलै तब हम एकरा लऽ कऽ तऽ चलि एलियै हमरा बर्दाश्त नहि भेल तऽ ए से बात छलै हँ तो पहिले कहब पड़े ने तऽ जा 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 भूखायल हेतै जा खाना ताना धऽ खाइ पहिले तू चमकैत रहै छा से नहि चमकू बाबू तोरा तू हमर घर में ने राजनीति कम कर बुझली ने राजनीति आने हम कम अपने करे नेता आदमी छे बोल दे हाँ जो जो तू नजर से भाग दो सर मुगा कहीं के यौ घर शान्त बुझाइए ने शान्त केना नहि बुझतै ताल कंस जे छलै से तऽ चलि गेलै हँ एकटा सबसँ पहिले अहाँके बहु जे छल पुरनी से आ तकर बाद ओकर बेटी सब दिमाग चाटि कऽ राखि देने छल आब देखू ने आ एकटा बात गौर केलियै केहन मूर्ख छलै 10 लाख मे घर दऽ देलकै नहि, से बात नहि छलै मूर्ख नहि छलै तऽ? आब रही वाला कोइ नहि छलै शहर बाजारमे रहै छलै कथी कथी तऽ पड़ते रहै छलै घर ने हाँ। ताहि दुआरे दऽ देलकै आ कनि हमरा हितैषियो छल ग हँ हँ सेहो बात छै ससकी हँ एगो बात कहू कहू ने मन होइत हरदम अहीं जोड़े रहिती ट्यूशन जेबे करै छी पढ़ऽ स्कूल जेबे करै छी तब दिन तऽ संगे रहै छी अहाँ हमर बेस्ट फ्रेंड छी हमर बेस्ट हम अहाँके बेस्टू रहऽ लागी नहि चाहै छी अपना दुनू कोइ गर्लफ्रेंड आ बॉयफ्रेंड रह जीती कथी बजै छी अहाँ हम तऽ ठीके बजै छी हम चाहै छी तऽ अहाँसँ बियाह कऽ के हम अपन जिंदगी बसा लीती माय दशा केलक तऽ दीदी लऽ के आयल आ दीदी पढ़बै लिखबै है एतऽ एकरा जरे हम बियाह करबै तऽ लोकके गाँवके लोक सब हँसतै दीदीपर नहि हम एहन काम नहि करबै आ यौ अहाँके पास दिमाग नहि है करत आँय अहाँके हम बेस्ट फ्रेंड मानै छी लेकिन बेस्ट फ्रेंड लायके नहि छी अहाँ बनैके आँय बंठा खंठा कहाँ का अब हमरा से बियाह करब बड्ड आइ दिन से हमरा से नहि स्कूल तिस्कूल नहि जाब ठीक है मुड़ी ओनी करी घुमबै छी जाइ छी हम जाउ अरे ई तऽ हमरा बंठा कलक हमर दिलके तोड़ि देलक ई तऽ हम नहि बर्दाश्त कर सकै छी एकरा कोनो हालतमे सबक सिखा के रहबै सतमा माय होइ छै ने ओ दुख दै छलै तऽ बेचै लए की दिक्कत छै हैं ककरो माय बाप माय के है बाप के ककरो नाम कथी भेलै बाबू के मन में डर है जे सोतनिया फाट नहीं देती बल्लू तो कहीं अहाँ अपने से कहियो हटू बाबू देते फाट अहाँ टेंशन नहीं करू ना से बात हम बुझलिए दिन राति एके रंग नहीं रहै छै आ कहूँ बिना कहले सटाक देबर बेच देतौ तब सेहो बात है बाबूजी तऽ आइ हम फ्रीए छी चलू तऽ आइए तऽ अब हमरा कतऽ लजबह आब चलू ने एकरा कुछो बुझलो नहीं है नहीं तऽ चलू ने इहे चलते ना हाँ, चल मुँह हमें हम आब हम चप्पल पहनै छी हाँ, जा ये बेसी दिन भऽ गेलै होटल में खेला चलू ना छोट मोट गप के अहाँ पहाड़ बन अखन तऽ चलू चलू बाबू समधी प्रणाम नमस्कार समझी समधिनी जी अपनहु के प्रणाम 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 कथी लेलियै कहू ने कह न कह कनिका आने आउ ना अहाँ हे कह ने कथी कहै छ तू तोरा नहीं कहै बुझ चुप बाबू आता आबै बाबू देखो तोरा नाम पर जे जमीन ह है ना से दू फाट क दह बुझला हा ठसकी के लागी आ तू सब अपन अथी कला हम त अपन ससुरा में जिंदाबाद छेबे छी त दू फाट कर सही ये तू कहि देले आ भ गेलै फाट कहाँ दुनू चुप ना कहै छै जे कैला तोहर मरलिया मतार कमा के सका लोगा हैं ए बाऊ कनि मुंह संभाल के बाज हमरा मात्र ठसकी के पढ़ाबा के है आ ओकरा बियाह शादी करे के द्वारे मांगै छै तोरा कोनो शौक नहीं लागल तोर धन संपत्ति पर बुझला कि ने समझी ठीक है तऽ कहिए हे तोरो बहिन छौ कि नहीं जो न करा दियो बियाह परा बहिन छै त जाना महीना के ई छै ना यह तीरतै ना कि हम खाली तीरबै एकटा कोनो नहीं तीरतो कोन बाप के नाम संपत्ति हो कहि तो बाजै ले एक बेर बाप के नाम पर संपत्ति होतो ना तो जो ला लियो मुद्दा लड़ के हमरा कोनो चिंता नहीं है अरे समधिनी कहली केकरा नाम पर सरा गेलै ये ककरा नाम पर सरा गेलै तऽ ककरा नाम सरा गेलै सुनू ने हमर माय के मौसी के बेटा के नाम सरा गेलै बुझलियै? बाबू एते दूर में अहाँ साइड देलिए जे कानून के हाथों ने पुगते नहीं अदालत पुगा सकते। ओ चुल्लू भर पानी में डूब के मर जा, उहे बेटी जे उड़हर जीतो ना कुछो कर लीतो त नाम गिनाई तो तोहर, लेकिन अभी हम रखने छी तो तू खर्चा नहीं तीर सकै छा। कत्ता? बौचे लगा रहै छा। हाँ तऽ रहबै ने। ये थसकी रुकू ना, ये थसकी रुकू ना, ये की बात? इस ट्यूशन पढ़ा जाइ छियै? हाँ। ओहि दिना ने कते सीरियस लऽ लेलियै अहाँ। हम तऽ कथी अहाँ कहबे करने छलै तेनाहिते। ए तऽ मजाक केने रही तऽ ओ तऽ सीरियसे लऽ लेतै। तऽ ठीक है, मजाक केने छलै तऽ बेस्ट फ्रेंड छी तऽ बेस्ट फ्रेंड जकाँ रहब। हाँ तऽ बेस्टे फ्रेंड देन रहबै। ऐसे अपना सब बेस्ट फ्रेंड। हाँ। एगो सेल्फी लऽ लै छियै। बेस्ट फ्रेंड छी, हमरा कहबै जेना घिचला तेना फोटो घिचा लेब, घिचू। चलू सेल्फी बहुते भऽ गेल, लेट भऽ गेलै टाइम, चलू। ए भऽ गेलै सेल्फी ने, हम इहे चाहै छलियै यऽ। आब टेंशन नहीं ला बुझलह, कमेबे हम ओते बड़का निकम्मा नहीं छियै के चोटी। रो तू तो चुपे रह रे सार। कहने चुपे रह। चुपे रह। बुआ तऽ चाय बना दै छी, हमर बहिन बड़ नीक है बड़। बा तोरा तोरा बहिन खातिर हम चाय पी? हैं? गेलो रूपचंद भैया। का कतू केला कतू तेरे सार? एगो चीज कहियो, तोर साइन नहीं कत के हमरा से कहना जल्दी हमरा। कहै छै बुढ़वा, तोर साइन ने हमरा से लव करियो। कथी? हैं? हाँ। मुँह ना कान पोखरी में दुकान वाला बात करै छी तो। नहीं नहीं अहाँके विश्वास नहीं होबे भौजी? ना हमर भाई देखियो। कथी? देखियो ने या। वाह हो क्या मागे। लाबत हम देखै छियै। बाप रे बाबा, हे रौ एकरा हम कहै छलै बेटी बेटी, अरे एहने बिगड़ल आदमी के हम बेटी कहब? बाप से बात नहीं, सार जने पठेने छलिए ओते फुसला पर के एगो फोटो घिचवा लेने। नहीं नहीं से बात नहीं, प्रेम करिए ओकरे से बियाह करबै। सर तू ओकरा से बियाह करबे रे? अतिया ता अतिया सर ओकरा से बियाह करबे? ओ छूट गेलै। करबे तऽ करबो बियाह तऽ किया ने तू करबे तऽ करबे। रे सार ओकरा की मारे छा? क्यों घिनौनिया के घर से बाहर कर, हम नहीं रहबै घर पर, यदि ऊ रहतै तब बात बुझ ले। हमहूँ चलि देबै। सब निकल जा जा। भैया बुढ़वा पागल भऽ गेलै। अरे तऽ हमे निकले जा। पूरे बात रहता तेला तो अथी करे। अरे मुंह बुझाई छौ एकदम बुझाई छौ अलिया फट जखा बुझाई छौ, अपने आप के सोते जाओ। चलि ले। आय एकरा हमर नजर के सुधा चाहता, ई ठोर वाली के हम देखै नहीं चाहै छी। कथी हट जा। दीदी? बाबू ए हमरा नहीं देखबो हट। बाबू ये अब हम कथी करी एकरा कतम दे आइ के कत के दे बियाह हम एते नहीं जानै छी। आब हम एकटा बात सुनी सुनबा से जल्दी एकरा घर से निकाल, नहीं तो हम बात बुझ लिए ठीक नहीं होतू। दीदी कथी भेलै? ये तू की कोन छौरा दने फोटो घिचने छी बंठा जोरे? एहि में छोरा से प्यार कर छी बंठा से? नहीं दीदी हमर बेस्ट फ्रेंड है वो। बेस्ट फ्रेंड लंका लगा देलको ना घर में, आब बुढ़वा के चिन्ह रखतो तोरा, ए ना करे छौ ना करे छौ से सब बात बजै छौ त क्या नसीब जे अपन मतार मर गेलो आ सतबा मतार जे जमीन अपने नाम पर क लेलको, घर उर किन के बैठल हो। दीदी भेलै कथी है? उहे कहै छौ जे उ छोरा जने तू एन्ना के फोटो घिचने छी से फोटो बुढ़वा के देखा देलको उ छौरा। ये मैं क्या ये घिचौने छलियै? बोलो हमर गर्लफ्रेंड है, हम बियाह करबै, आब हम कह तोरा की करियौ? नहीं झूठ बजे पटिया। ये दीदी समझो ना बाऊ के। बहन आब हमरा माफ कर, तोरा जाय पड़तो, हमहूँ त अपन ससुरा नहीं छोड़ सकै नहीं छियै। जब हम प्यारो से नहीं दिला नहीं जाय ला चाहे छियै, हम केना के जीबै दुनिया में, हम केकरा ला जाबे? जो बहन हमहूँ नहीं राख सकै छी ना, तोरा मालूम न बियाह भेल के बाद लड़की के कते अथी छै। हम कतऽ अकेले जाइए? जो न ओइ सौतेलिए मत आयल। ये दीदी घर लाइ छै। ये बहन गे उठ गए गांव समाज के आदमी तोरा देखतो ना हमरा फोन सोन करते सबे, हम काकी के कह देबे जो जो नहीं जाए के मन करे। जो बहन जो हमरा माफ कर तू। ताय तो छोड़ के चले गेल, अब तू छोड़े छे, तू वीरान बने छे हमरा लागी ना। हम जाय चुप जेबे, हमरा लागी कोई नहीं। भगवान हमर बहन के नसीब में कथी छै नहीं छै, कत राखबै हम ओकरा? मतार एकदम मरि गेलै, बहन के हमर नीक से राखियो भगवान, बस एतबे